टा लगैया जे बलिराजगढ़ के खुदाई के बाद मिथिला के तरफ लोग के नजर और दोसर ढंग से बदलते। मिथिला कतेक प्रोग्रेसिव जगह रहे, कतेक टेक्नोलॉजी आगू रहे, कतेक ज्ञान के जगह रहे, तऽ इतिहास के लेल निकलते। तऽ हम और अहाँ के बीच में जे आयल छथि श्री हरिओम शरण, जे अधीक्षक छथि पुरातत्व विभाग भारत सरकार के, तिनका लेल एक बेर जोरदार ताली बजा दियौ। हिनके जिम्मा ई काज छै जे अयलथि हँ, हिनके नेतृत्व में तो खुदाई हेतै। और मिथिला में हमरा लगैया कए बेर प्रयास भेलैए, तऽ हमर सबके नेता बिहार के मुख्यमंत्री सेहो एहिठाम आयल रहे। याद हैत अहाँ सबके, 2012-13 में हम सब रही ओहि संगे, हुनका संगे आयल एहिठाम आ हुनको बहुत प्रबल अथी रहनि जे एतऽ खुदाई हेबाक चाही। लेकिन संजोग एहन भऽ सकलै जे प्रयास तऽ भेलै, लेकिन जे सही से खुदाई हेबाक चाही से नहि भऽ सकलै एतऽ। आइ तऽ बहुत शुभ दिन छै, विजयादशमी छी आ ताहि दुआरे आइ एहि शुभ दिन पर ई काज शुरू भेलै हँ। हमरा पक्का विश्वास अछि जे एहि बेर जे खुदाइ हेतै तऽ एहिमे कतहु कोनो कमजोरी नहि हेतै। एहन खुदाइ हेतै जे पूरा इतिहास आइ नालंदा के खुदाइ भेलै तहन ने लोक बुझलकै नालंदा यूनिवर्सिटी रहै। नालंदा के खुदाइए नहि हेतै तऽ लोक की बुझतै? विक्रमशिला के खुदाइ भेलै तहन ने लोक बुझलकै। तहिना जतऽ अहाँ बैसल छी, अब एखने कहलियै, ई छियै सोना के खान। हमसब अपनो जे ताकत के नहि एते चिन्ह सकलियै। और एहिठाम जे बैसल छी अहाँ, हमरा बात होइ छलै हरिओम शरण जी सँ, डीएम साहब सँ, बहुत चीज इतिहास में लिखल छै। वो कहत रहे, जो सामान यहाँ मिला है, ऐसा लगता है कि ये विदेह काल का है। मतलब मिथिला की राजधानी यही एरिया है जहां मिथिला की राजधानी थी। आ 700 वर्ष पूर्व एते अगर व्यवस्थित ढंग से तो लोग रहते रहे, एकर मतलब शहरीकरण रहे एहिठाम। 176 एकड़ में बसल छै जगह, एकर मतलब कोनो पैघ शहर छै नीचा में। दुनिया में जतऽ खुदाई भेलै हँ, हड़प्पा, मोहनजोदड़ो, दुनिया में कतौ जइयो, खुदाई के बादे लोग बुझलकै एकर अंदर में की इतिहास छै। एखनो मिथिला के इतिहास दफन छै। लोक के नहि जानकारी छै जे हमर सबके पूर्वज ऐसा हजार साल पहिले केना रहै छलखिन, कतेक ज्ञान रहनि, केना व्यवस्था रहै ओतऽ। आ जखन ई पूरा खुदाई भऽ जेतै आ ई ठीक से सामान निकलि जेतै, एहिसँ पहिलेयो शुरू भेल रहे तऽ खुदाई एहि दुआरे बंद भऽ गेलै कि तब पानि जे छै, पानिके लेयर ऊपर छै, पानि आबि जाइ छै। आ एहि बेर तऽ ई सब एहन व्यवस्था कऽ रहल छथिन जे ओ स्थितो रहतै तऽ ओकरा चैनल बना कऽ पानि निकालि कऽ। लेकिन जेना हरिओम शरण जी कहलथि हँ कि इस बार एकदम बॉटम तक जाना है, मन नीचे तक घुस करके देख ही लेना है इस बार, इस बार छोड़ना नहीं कि है क्या यहाँ पर। ये बहुत हो गया, बहुत दिन से हम सब लागल रही, हमर सांसद जी रामप्रीत मंडल जी, मीना जी, कि भाई एतऽ हेबाक चाही। एमपी, एमएलए, नेता, मुख्यमंत्री तऽ अबै छै, जाइ छै, लेकिन ई काज ई हजारों साल तक ई काज रहतै। ई जे काज ठीक से भऽ जेतै एतऽ आ जहन निकलि जेतै एतऽ ठीक से, जेना पटना में म्यूजियम देखै छियै, जे सब बात कहै छियै एकरा ध्यान से सुनबै, ओही स्तर के म्यूजियम एहि बलिराजगढ़ में जाके ओ सारा सामान के लोग लगबै के लेल एतऽ व्यवस्था हेतै और देश दुनिया के लोग दरभंगा एयरपोर्ट उतर के एहि बलिराजगढ़ में देखेगा। हमरा पता नहीं, पक्का ई विश्वास भऽ रहल अछि जे पर्यटन के दृष्टि से मिथिला में बहुत सेंटर हम सब ओहि लेवल के नहीं डेवलप कऽ सकलियै। बलिराजगढ़ हमरा ख्याल से, कियाकि ई तऽ नेपाल तक कागजी ने मानि लिअ भऽ गेलै, ओ नेपाल छै, लेकिन ई पूरा एरिया जे छै नेपाल के मधेश वाला एरिया, ई मिथिला एरिया, ई तऽ सब एके रहे ने भाई। एके भाषा, एके खान पान, एके तरह का रहनाइ, एके ड्रेस, एनाइ गेनाइ रहे। मतलब मिथिला राज्य रहे, राष्ट्र रहे मिथिला। राजा जनक के चर्चा होइ छै। तऽ एते दिन से हम सब सुनि रहल छियै, तऽ कतौ तो सच्चाई हेतै नीचा मे एहि बात के। वएह प्रूफ एहिसँ हेतै सारा बात। जहन एतऽसँ सामान निकलतै, दुनिया आबि कऽ देखतै जे आइसँ 1000 साल पहिले, 1500 साल पहिले, 2000 साल पहिले ई मिथिलामे लोक केना रहै छलै, कहे ततेक ज्ञान रहै, केना व्यवस्था चलबैत रहै, अहू समयमे शहरके केना व्यवस्था रहै। हम एखन देखैत रहियै जे एतऽ मौर्यकालीन ईट भेटलै, Northern Black Polished Ware NBPW का सिक्का भेटले। मतलब उसका मतलब हुआ कि आपका रामायण काल का हो गया। मतलब रामायण काल का कतौ न कतौ ई लिंक एहि बलिराजगढ़ से जुड़ल छै। असली बात से कहि रहल छी। रामायण काल जे हेतै, राजा राम के चर्चा होइ छै ने। आ एखने काल्हि रामनवमी रहे रहे ने भाई, काल्हि रामनवमी रहे, ध्वजा गाड़लिए सब अपना अपना एतऽ। आ एहि रामनवमी के अगिला दिन हमसब जे रामायण काल के लिंक कतऽ रहे मिथिला में, आ एहि बलिराजगढ़ में लिंक रहे रामायण काल के। ई हिस्टोरिकल फैक्ट छै, ई प्रवचन वाला बात नहि छै, एक सच्चाई छै जे सामने में छै। तऽ हमरा लगैया ई खुदाई भऽ जेतै ठीकसँ। आब तऽ बड़ा मुश्किल छै जे मार्चोमे बारिश होबऽ लगै छै। तऽ हमसब तऽ बुझै छलियै जे एहि 3 महीनामे पानि नहि पड़तै तऽ सुविधा हेतै, बरसातसँ पहिले मेजर खुदाइ भऽ जेतै। तऽ हमरा ई लगैया जे एकरा छोड़बै नहि हम, सेहो कहै छी। हमरा आदत जे कोनो काजके पकड़ै छी, ओकरा अंत तक लऽ जाइ छी। जे कहलथि हँ सांसद महोदय, कमिटी के हम चेयरमैन छियै पार्लियामेंट में एखन, और एकरा लग के हमरा पक्का पता नहि, अंदर से एकटा विश्वास अछि जे ई जब खुदाई ठीक से भऽ जेतै, एतुका इतिहास पूरा आबि जेतै, तऽ मिथिला के सच में इतिहास, ई कोनो एक एरिया के बात नहि छै, ई पूरा मिथिला क्षेत्र के लोग केना रहै छलै, केना व्यवस्था रहै, ई सब बात एतऽ से निकलि निकलि के एतै। जे केओ पढ़ाइ करैत हेबै हड़प्पा मोहनजोदड़ो के, तऽ निकललै, खुदाइ भेलै तहन एकटा अंग्रेज खुदाइ केलकै आ निकललै, तहन लोक बुझलकै केना रहै छै। हमरा सब एतऽ हमसब पछुआ गेलियै। ई सब काज पहिले भऽ जेतै तऽ आओर व्यवस्थित रहितै, लेकिन कोनो बात नहि। ई काज खुदाइ शुरू भऽ जाइ छै, ई सारा चीज निकलि जेतै। आइयो दुनियामे एक क्षेत्र जे छै पर्यटन, टूरिज्म, एहिसँ पैघ क्षेत्र नहि छै जाहिमे लोकके रोजगार भेटै छै। खर्चा कम, रोजगार बेसी। दुनियामे ई जे एहिठाम खुदाइ ठीकसँ भऽ जेतै, एहि पूरा एरियाके पर्यटनके, शायद बिहारके पर्यटनके ई कतौसँ नालंदा और विक्रमशिलासँ 19 नहि रहतै बलिराजगढ़ अपन पर्यटन के दृष्टि, और लोक के एहिठाम काज भेटतै, रोजगार भेटतै। या हमहूँ सब कहि सकबै, सब चाहै छै जे अपन इतिहास के जानी।